केहन जमाना चलि आयल गे गाँव में। अब इज्जत वाली सब जमाए से काम करबी खेत सब नहीं गे दैया गे के सौतिन दैया। बेटी, गे रुक त, कथी बजली हिया? हे सौतिन बेटी नहीं कह सकै दै छी। गे धोसियाही, गे बात फेक फेक के ककरा कहै छी गे? ई ककरा कहबे? अहाँके कहै छी। केहन देखै छी एहन कहै छी। अहाँ कहै छलै हमरा बड़ी इज्जत हवा, आब इज्जत कतऽ चलि गेल? जमाइ से काम करबै छियै। गे टुनकी वाली, गे के तोरा कहलकौ जे गाम वाली अपना जमाइ से काम कराबै है? ये के कहतै? कोनो हम नहि जाइ छी कतौ से हम देखलियै चौरी में कोनो छला खींचै छला, जाइ छला कोदारी लऽ के खेत में काम करियै। ये एहने छिच्छा रखै छै दुनू मतारी बेटी, आइ जमाइ से काम करबै छै। एते दिन तऽ सुनबे करै छलै कि अहाँ नमटीनी छी, आब एते नीचा खसि पड़लियै अहाँ सब। हाँ गे, गे केकर धी जमाइ अबै तऽ काज नहि कऽ दै है? कनी काज कऽ लेलकी तऽ तोरा सबके मन में घाव भऽ गेलौ, छाती फटै हौ। हे अहाँके जमाइ हेबा कुछ करू, हमरा वैसे कोन लेना देना आइ? हाँ गे धोसियाही, नहि जे लेना देना हौ के तऽ हमरा देख कऽ कैला यारसी फारसी बजै छै? आँय, मन कथी होइ हौ जे हमर जमाइ तोरो खेत में जाकऽ काम कऽ दौ गे? आँय, हे अही जखा छी हम ये? आँय, नहि घर में आदमी रहते नहीं तऽ ढौआ दऽ के जान लेबा से काम करबै, एना धी जमाइ से काम नहि करबै अहाँ जखा, बुझलियै? ई कोरफुटा एक रति काम नहि केलकै आ भरि टोला घुमि घुमि कऽ ढिंढोरा पीट लेलकै। बजर खसुआ के आइ हम कुटबै। बड़ी इज्जत वाली घूमे छला, कहै छला हमर गाँव में बड़ी इज्जत हबै, इज्जत वाली नहीं तऽ। सारे गांव के खेतो सब इते हने बंजर में बंजर, नहीं कोदारी न होली छे। देखा ई ट्रैक्टर से जोतावे वाला खेत के कोदारी से हमरा तमेला भीड़ देलक ई मौगी। एक ठोप दिमाग न है। Oh no! की की करे के आरो हमरा बाकी है? ऐ कहिया तक हम तम्बे हो बाबू, हो बाबू, ओहि खेत में हमर प्राण छूट जाए। 400-500 रुपया लाई मौगी कंस बन गेल। देखा तो ट्रैक्टर से जोता लेते आसान रहते, बैल जी का खटा दिले अब हमरा एहि खेत में। हमरा कपार में यह रहो तोरा लिखे के। ऐसे बढ़िया तो हमरा कहीं नागालैंड में पैदा कर दी तो सार सांपो छोड़ा छोड़ा के तो खैती। आय हमरा गाँव के कोई आदमी नजर न पड़े छै जकरा समाधो पटेती जे हिम्मतो कुछ दी त हमरा। केहन के चक्कर में फंस गेली बाबा, बाबा हमर जीवन व्यर्थ हो गेल। प्यासो लागल हो बाबा, हो बाबा। कोन गाँव है, कोई पानियो लेके ना आवेला। खेत में काम अरहा देलकै जेना बिसरि गेल रहे हमर बहू आ हमर साउस। भौजी जी केना एलियै फेर? न तऽ कोनो दोसर खेत में के है? नहि यौ मेहमान, हम अहाँके पानि दै लए अयली गऽ। अहाँ जे खेत तामै छियै तऽ अहाँके मन कथी अहाँके बोह पानि लऽ कऽ आओत? केहन चण्डाल है ने, मरियो जेबै तऽ घुरि कऽ नहि ताकत। आ हम कैला कहब खेत तामै लए? हम अपने जान लए रैब करै छी। लू ने, पीलू ने पानि। पानि ले लिअ पिए लागे। भौजी अहाँ केहन छी? साक्षात लक्ष्मी जी बुझाइ छै। एगो हमर बहू है सुपने का है, सुपने का। जाले महाभारत रामायण न करबतै ताले ओहि मौगी के आत्मा संतुष्टि न होइ छै। भौजी धन्यवाद अहाँके जे पानि आनलियै, प्यास ओरल लागि गेल हमरा। मेहमान, अहाँ हमरा लक्ष्मी निया केला कहै छियै? हम तऽ अलक्ष्मी छियै, दिन राति गारि बात एहन बात सुनै बजै छी भौजी है? हम जानै छियै अहाँ सन के बुद्धि विचार न हमरा साउस के है न हमरा बहू के है। कोई जे सार कहते पति अभी हम जब घरे वाला नहीं है हमर तऽ दुनिया कथी कहते? भगवान पर भरोसा राखू, वे भगवान अहाँके एक दिन सब दुख तकलीफ से उबारि देते। आनल टेंशन आहे न रहू बेसी देर, कहीं जान जात न तो बोला अहूँ के बात कहता हमरो मारत मारे। मेहमान, ओकरा आरके जे जे करैके हेतै ने हमरा साथे से करतै। हमरा आब टेंशन नहि होइए, कैला हम हेहर भऽ गेल छै मारि खाइत खाइत, गारि बात सुनैत सुनैत। ताहि दुआरे कथी कहै छियै, अभी कोइ कतहु नहि है, अहाँ भागि जाउ ने। भौजी भागेला तऽ अभियो भागि सकै छियै, बड़का बात नहि भागनाइ, लेकिन एकरा दुनू से कते दूर हम भगबै, कते दिन भगबै। ई सब 12 रंग के आदमी है, मति गति एकरा सबके रहै छै आकाश में उड़े, थाने फौजदारी कह देत। अहाँके तऽ मालूमे है पुलिस प्रशासन में लेडीज के कते वैल्यू है, उ जे कहती न पुलिस से है मानती, हमर एको गो बात न मानती पुलिस। तऽ कथी करबै मेझमा, एहने चक्कीमे पिसाइत रहबै? आँय, भगवान तऽ एक हमरा साथे खेलते। आब अहाँके एहन हालतमे देख कऽ आरो हमरा दिमाग नहि काम करे, आरो हम टेंशनमे रहै छी। भौजी अहाँ हमर चिंता फिक्र न करू कनि, बुझली? अहाँ अपन ध्यान दू, बढ़िआँ से रहू अहाँ। आ सुनू ने, कहीं जान जे जाय तऽ दुनू कि पानी पियावे आयल रहले हमरा, ओला अहाँके नौ गधैया के मारि मारे चाहे बाते कहत। लू हम पानी पी लेलियै, अहाँ जाउ, हम अबै छी कनिका देरमे। चलि आयब मेजबान आइ। ठीक है, जाउ भौजी, अहाँ जाउ। जे लिखल करम में से तऽ भोगही पड़तै। कहै छै लाख करे चतुराई आ करम के लिखा बाम न जाई। गे माय, गे माय, गे दीदी, गे दीदी, गे पूरा टोला में इज्जत प्रतिष्ठा हमर बुरा देलकै ई कोरी बा। गे की करू, कुछ नहीं पूरा। माय, कथी भेला? गे कथी भेलौ, कथी कहियो बेटी गे? गे जानी जानी जाइ छी टोला पड़ोसा के लोग सब कही बोलू जमाई से काम करबै ई धोछिया सब लघिना के ढंडोरा पुट के धो देने अइ। गे बेटी, गे बेटी, की कहियो गे, पूरा टोला के आदमी सब चल नहीं दैहा, घिना के धो देलकै गे। घिना के धो देलको? आइ गे माय, भौजी भागि गेलो से? गे भाग गे, भौजी नहीं भागल है गे, तोरे घर वाला ढिंडोरा पीट देने हौ सैग तर जे काम करै छी ससुरारि में। आँय? ओ गे की कहियो, कुछ नहीं पूरा या, कथी करू? ई कोर फुटा के अते मजाल जे हमर मतारी के नाम बुरैतै? आँय, उ कोर फुटा अपना दुनू कोई से बदला लिया चाहै छौ, बुझली? तै लगी अपना दुनू कोई के नाम घिनाबै हो चरवा टुनकी वाला। गे बेटी के की कहियो गे, दर दुश्मन छै सेहो ताना मारैया, आ ई नेता सब जे वार्ड अध्यक्ष है या ओ सुनि लेलकै, बुझि लेलकै। हम तऽ मूड़ी नीचा कऽ के अबैलिया गे। ओइ कोर फुटा के अते मजाल जे हमरा मतारी के आँख में आंसू देतै? आँय, आ ओइ टुनकी वाला के आबदी नहीं नाना याद दिला देलियै तऽ हमरो नाम बिजली नहीं, गाम वाली के बेटी नहीं हम। गे बेटी गे, हम तऽ कहै छली तनिका दिन एकरा ई सजाय देबै तऽ सुधरि जेतै, मगर आब एकरा छोड़ऽ के नहीं है। एकरा आब निमन से दशा करबै एकरा हम। हम तऽ कहै छी कोर फुटा के एगो टंगरिये तोड़ि दही आ पांग बना दही आ खुट्टा में बान्हि दही आ कुत्ता लेखा दिन राति ऐठा कुटा भात दिया आ खेतै आ पड़ल रहतै। सही बात कहै छी बेटी, तेहने करबै ओकर फुट्टा के। या बना दही कनिका। गे बेटी गे, उ मौगी कतऽ हौ के? हम की जान गेली तोर पुतहु कतऽ छौ, हम एलियो अंगना तऽ नहि रहो घरे। वहु धोछिया ही के एक रति नहीं घर में जी टिकै छै, हमरा बुझाइ छौ गे बेटी गेल होते उ अपना ककिया बहिन लगिन गेल होते भेंट घाट करम, बुझै छी हम। गे माय, छोड़ ओकरा सबके बात, तू अस्थिर भऽ जो। आ ओ बात रहि गेलै कोर फुटा के ने, तऽ ओकरा हम सिद्ध कऽ देबै, बुझली कि ने? ओकर चिंता तू एक रति नहि कर, बुझली? चल खाना खा लिअ माय। Oh no! चल ना। कथी खाना खाओ, सब भूख हमरा हेरा गेल ओकरा के बात सुन कऽ। तू तऽ एकरे सबके चिंता से मरि जबही एक दिन, उठ चल। अच्छा ठीक है, ले तू बैस, हम नहि आबै छौ काल्हि के। आइ गे रोटी, ई बोतल लऽ के कतऽ गेल छलियै गै? गे बहिन, चौरी गेल छलियै मेहमान के पानि पीबै के लागी। आइ गे रोटी, तू पानी लऽ के गेलिया तकर घरवाली नहि छलिया, सासु नहि छलिया, ओ जैते पानी लऽ के आ तू तोरा एतेक ला माया लगी हो गे? गे बहिन, कथी केकर नाम लऽ लेलही तू घरवाली? गे कते कसाई है दुनू माइधी नहि से आदमी के जिंदे खा जेतै नोचि नोचि कऽ, तेहने हमर घरके आदमी। और ये घरके धी जमे है आ तेकरा है पठा देने खेत तामे के लागी, तऽ हम गेल छलियै पानि पीबै के लागी। आइ गे रोटी, तू गेलिया पानी लऽ के आ तोहर सास जनतौ तऽ तोरा गाड़ी बात नहि कहतौ? आइ माथो पीटतो नहि? एकरा नौकर बना के रखने है तऽ रह दही ने एहने, तू कला जाइ छी तऽ माया देखाबे। गे दुलारी, केहन बात बजै छी तू गे? केहनो है तऽ ओ ननदोसी है, हमरा माया रहबे करतै ओकरा पर। आ ओकर घरवाली ओहन भऽ गेलै तऽ ओहि लागल हमहूँ ओहने भऽ जियै? गे इहो कोर फुटा एक नंबर के थुथुर हो। हमरा छलै भेटल तऽ हम कहलियै एने हमार कथी जाइ छी खेत तमे, एम्हरे से एम्हरे भागि जाउ ने, तऽ भगबे नहि करबी तऽ तू हम कथी करबी हे? गे बहिन, उ कैला नहि भागे है ने से तू नहि बुझबिही। केहन है थुथुर नहि दुनू मायधिन चटे मेजमान भऽ गो आ चटे उ थाना फौदारी करऽ लगतै। हमर साउस केहन गुंडिनिया है से नहि देखै छियै? फ्रूटी बात सब छोड़, आ कहलियै वा तो मंगलसूत्र के छीन लेलको गाय? गे के है छीने वाला से तू नहि बुझै छियै? इएह बिजली सौतीने है से आ छीन लेलकै आ बलिया दऽ देलकै। कथी एहिमे फेंटल हो, डुप्लीकेट हो, आ ई मंगलसूत्र छीन लेलकै आ बलिया दऽ देलकै। कथी कहियौ तोरा? आइ गे फ्रूटी, आजकल हम अगना घर नहि अबै छी, की बात हौ? गे बहिन, कैला नहि आबै छियौ से तू नहि बुझै छी? ओहि दिन देख लेलको से हमरा बड्ड मारला, मना करि देने नहि जइहे, ताहि दुआरे नहि आबै छी। भन्ने नहि अबै छै। तू नीकसँ रहै छै ने? नीकसँ कथी रहबै? हँ, बजको बहिन, हम जइयौ। अच्छा ठीक हो, जाओ, अच्छा से जइहे, हमहूँ जाइ छी।